हम पाग, अपन मिथिलाक पाग, मने मैथिलक माथक मुकुट, मैथिलक पहिचान। आइ दुखी छी, से बड़ बेसी दुखी छी, कारण एक बेर फेर हमर तथाकथित अपमान भेलै। कोनो अवधिया स्त्री हमरा टेबुल पर पटकि देली है, से देहमे कम हृदयमे बेसी चोट लागल अछि। देहक चोट रहैत तऽ देखा सकैत रही, मलहम लगा सकैत रही, मुदा मुदा हृदयके चोट कोना देखाउ, कोन मलहम लगाउ, से हम आइ वस्तुतः आहत छी, बड़ बेसी आहत छी। आहत तऽ तहियो भेल रही जहिया मिथिला विश्वविद्यालयक दीक्षांत समारोहमे हमरा अपमानित अवहेलित कऽ एकात कऽ देल गेल छल आ साफा लहराओल गेल छल। सच कहै छी, ई देख छाती छहोछित भऽ गेल रहए। मुदा की तहिया ई हिन्दी भाषी मैथिल्स जीवैत नहि रहथि जे सब आइ सुकरातीक सूप जकाँ छाती पीट रहला अछि? आइ अनचोकेमे स्वाभिमान कोना कुंभकर्णी निनिया तेज जागि गेलनि? अपमानित तऽ हम तखनो होइ छी जखन अहाँ सब हमरा उठा कऽ ककरो माथ पर धऽ दै छी। बिसरा गेल, बिसरा गेल हमर ओ अपमान जे किछुए दिन पहिने शिवनगरक घाट पर भेल छल। मोन पारू ने कोना हमरा अपमानित कऽ शोभा सम्राट थिएटरक शोभा बढ़ाओल गेल छल। लाजे हम मरि गेल रही हे यात्री पुत्र सब। मुदा की फिकिर करब अहाँ सब हमर अपमानक? हम तऽ धोती खूटसँ अपन नोर पोछि लै छी, दुनोर मोन होइए तऽ कानि लै छी। हम तऽ आब जीर्ण शीर्ण भेलहुँ, बूढ़ भेलहुँ, तेँ ने तेँ ने उपनयनसँ बेनंगन कऽ भगा देबा पर वृत्त छी। बियाहमे लमसम खेहारि चुकल छी हे अहाँ सब। बरक पिताक माथ पर हम बैसल अपन सुदीन बस अखियासैत रहै छी। बरक माथ पर लहरैत साफा आ हम बराती टेबुलक नीचा औन्हल पड़ल माउसक सुगन्धि लैत विभोर होइत रहै छी। हे मैथिल, समेट लिअ ई भावट, बन्न करू हमरा लेल नेप चुएबाक ई ढोंग। जाहि समाजक हम, जे समाज हमर, से जखन हमरा ऐंठार पर औन्ह देला, अछोप बुझि कतिया देला, तखन राजनीतिसँ हमर सम्मानक अपेक्षा किए? जँ जवाब हो तऽ देब। जाइत जाइत हम एकटा कटु सत्य बाजऽ चाहै छी। हमरा मैथिलसँ आस नहि अछि, कारण जाहि मैथिलकेँ अपन भाषासँ प्रेम नहि छै ओकरा हमरा सन प्रतीकसँ की प्रेम हेतै? जाहि क्षेत्रक भाषा मैथिली छै ओकरा हिन्दी भाषी, हिन्दी हर्ट लाइन कहि अपमानित कयल जाइत अछि आ हमर हितैषी सभक बकार नहि फुटैत छनि। से जँ हमर चिन्ता रहितनि तऽ हमर मान सम्मान बचेनिहार लोकक झण्डा उठौने रहितथि। मुदा नहि, एतऽ तऽ लोक मैथिलीके हरेबाक कबुला पाती कऽ रहला अछि, मिथिला राज्यक विरोधी सभक झण्डा उघि रहला अछि। एहन नहि छै जे हम किछु नहि देखै छी। देखै छी, सबटा देखै छी, बस बजै नहि छी। कारण कारण हम पाग छी, मिथिलाक पाग।